देखियौ सरस्वती पूजाके तैयारी। ई पूरा स्कूल हमर जे छै से फूलसँ सजि गेल हँ। देखियौ पूरा सरस्वती पूजाके तैयारी छै कल्हिका। पूरा स्कूलके सजायल गेलैए। देखियौ फूल सबसँ कतेक सुन्दर लागि रहल छै। अन्दर चलू, सेहो देखायब की सब तैयारी चलि रहल छै। डायरेक्टर साहब कार लागल छै एतऽ। देखियौ, एहि जगह पर देखियौ बुनिया बनि रहल छै। हमर कारीगर सब पूरा लागल यऽ। मेन कारीगर हैया छै, ई जे देख रहल छियै मेन कारीगर छै। देखियौ बुनिया छानि रहल यऽ हमर कारीगर। क्या क्विंटल छै तरुण जी? 5 क्विंटल। एक के पाँचे होइ छै ने? 5 क्विंटल बुनिया लगभग छना रहल छै। देखियौ, देखियौ ई दूर से केहन लगै छै। हँ, आउ आउ। हँ हँ हँ। इएह छै पंडाल। देखियौ कते भव्य। अखन एहिमे जे छै से अहाँके डेकोरेशन नहि भेलैए, जेनाकि फूलके आओर ई अथी सब सब आब हेतै। ई मैयाके प्रतिमा छनि। देखियौ, इएह जगह पर होइ छै हमर सबके पूजा। एहि बेरका ई मैया छथि। अखन ढकल छै, अखन डेकोरेशनो सब नहि भेलै। ई जगह छै डॉन बॉस्को। देखियौ केहन लागि रहल छै रातिके सीन, एकदम लाजवाब, चम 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 करैत पूरा बल्ब। मोती।